हाँ मास्टर, अहाँ तऽ चाहते नहीं छी कि हमर बच्चा तरक्की करे। अरे बेटा कनी मनी की, अरे जी में आबे ओते खेलू दुम दबा के। यस डैड। पर बाबू भैया बेसी खेलथिन तऽ पढ़ाई कखन करथिन? अरे पढ़ाई केला से ककर भला भेले हैं, ओहिना बिना पढ़ने करोड़पति बन गेले हैं हमर बेटा। अच्छा बेटा, बेटा ई बता कि कते के लॉटरी लागलो हो तोहर? डैड पूरा 2 करोड़ के लॉटरी लगले है डैड, 2 करोड़ के। हम त करोड़पति भए गेलो। ये ये पहले पति तो बन जो। 2 करोड़ के। अच्छा मास्टर एकटा बात बताओ कि 2 करोड़ के 40% मतलब कते भेले? 80 लाख और कते जे छै से। हाँ। 80 लाख मतलब सरकार के देबऽ पड़तै? ऑफ कोर्स डैड, ई त गवर्नमेंट के रूल छै। नहीं, नहीं, नहीं चाहिए लॉटरी हमरा। अरे केहन बात करै छै माया, तोरा कोन अपन जेब से देबऽ के छौ सरकार के? अरे ये हमरा जेब से तो उड़ेलके हैं सबटा पैसा, ओकर हिसाब के देतै? अरे एक मिनट, एक मिनट माया, विजय बउआ ई लॉटरी कोन स्टेट के छै? सिक्किम का। सिक्किम के, सिक्किम के। माया सुनबा में आयल है जे सिक्किम के सरकार आधे पैसा लै छै एहिमे जे छै से। Idea, idea dad, what a fantastic idea. किया ना हम अपन जीतल रकम सिक्किम जाकर ल अभी। You know अहाँ का पूरा 30% बच जायत आ हम सिक्किम सेहो घूमि लेबै। अरे वाह बेटा वाह, अरे कते होशियार छै, देख ले मास्टर, एकरे कहै छै दिमाग। जाओ बेटा जाओ जाओ। आखिर बेटा केकर छै? बे केकर छै? म, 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 हमर छै, हमर छै, और केकर रहतै? जो बेटा तू जो। हाँ डैड अगर फ्लाइट के पैसा भेट जेतै त? केहन बात कर रहल छै बेटा, सब किछ तोरे त छौ। जो एकटा काज कर, अपना माय से 50,000 रुपया ल ले तुम दबा के। Yes thank you dad, thank you so much dad. 50 गो हजार? पर बाबू एते में तो साल भर के खोराकी आबै छै। बेसी नहीं बाज, जखन करोड़ों आबै छै त हजारों के चिंता के करतै? जा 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 जा। बाय डैड, बाय अंकल। चल माया प्रसाद, आइ तऽ भगवान तोरा पर प्रसन्न छथुन, एही बहाने भगवान के घर चलै छी, दर्शन कऽ अबै छी। चल। हाँ चलू चलू, हमर भगवान से दुश्मनी थोड़े न जाए। अरे सुनू भगवान, हम कनी मंदिर जा के आबि रहल छी। आयो की बात छै, अचानक आइ भगवान के याद कोना आबि गेल? अरे चलू मास्टर, एकर तऽ आदत छै कि छै जे बकबक बकबक करैत रहै छै। की छै कि ओकर माय ओकरा पैदा करऽ से पहिले मेढक का अचार खा लेने छलै। बेंग का अचार? फिर हमरा जन्म से पहले मम्मी की खेने रहे? छिपकली का अचार। छिपकली।